नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम दुलारी। तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै। अहाँ लाइक कर दे। अगर राम खेलने एठना ने कहने रहे। ओकर एक कन गिरवा भेलै है। भेलै जे ओ पता लगेने रहे हाँ। ओहि ठाम। कहलकै पहिले। अपनो आर के तऽ भाँट पमरिया छियै जे देलक साड़ी सादा ब्लाउज कपड़ा चाउर सोना चानी जे झीट देलकै झीटलिए अपन। जहाँ तक कम से कम चढ़ाइ तऽ केने रहबै ने। यहाँ अंगना छियै ने। इएह छियै। ओ तऽ एही दनन करे रहे अपना। आ, पकड़ा गेलै। आ दशरथ के चारू लालनमा दशरथ के चारू लालनमा आंगन मालिक। राघवन का। राम राम खेलन मालिक छी। हाँ। अहाँ काका हैत। हाँ, राघवन काका। ए, हेलो। भेलै भेलै, बढ़िया ए, बात छै। अहाँके ससुरारि गेल रहियै यौ मालिक। ओतऽ देलक? ए, देलकै, देबे नहि केलकै। खाइयो तऽ। 7 जोड़ा साड़ी देलकै मालिक। ए तऽ मामा दुनू बड़- ठिना लै छियै। फुलही थारी लोटा देबै ने। ए, अहाँके बबहर तऽ। यौ केहन लव कुश जकाँ बेटा भेल, कहू कते भागशाली अरे छियै। देखियौ ने। एकटा दूटा कहियौ। सीता महारानी घरवाली है अपने के, देखियौ एते कतऽ बढ़िया। जा रहल सीता महारानी? छोड़ि ने दियौ बाबा, एकटा दूटा कहियौ हमरो पड़ोसिया। बाहो या नाना मामा खेले, लगी हो पालैया मा खेले। या बाहो या नाना मामा खेले, सखी हो पालैया मा खेले। दशरथ के रुपया के कहियो न मालिक। बोली नहि एकर फूटैया। हाँ, दाँत टूटि गेल जे। कतऽ नहि रहल दे। एकरे गाम घर छियै। बाहर बाहर निकलि जाइ जे। यहाँ अपना भाड़ा पे आयल छियै। जी, एकरे गाम घर न छियै ई। ए, तोहर उ कनकिरबा आबै छला से की भेला? बहुत दिन से नहि देखलियै। ओ इंजीनियरिंग करऽ भरि लगलै। गेलै अगाड़ी। हाँ, हम छोड़ि देलकै गाम घर। लेकिन तऽ अहाँ धेना था लेकिन। गाना घर छोड़ि देबै नहि अपन। आबैत जाइत रह, हमरा बड़ मन में एकदम खुशी लागल। परम्परा परा परा परम्परा के केना बिसरत? हाँ, लिअ लिअ लिअ, कहियो कहियो। आब अहाँके कतऽ? मालिक जनमल लिए, मालिक अहाँ जे जनमल लिए हेते टा लोटा बुलवा के छलै देने रहे ओहि जमाना वही खातिर एलियै। नहि, हमर बाप ताहि समय बड़ी चैंपियन रहै। देने रहे। आया बाबा साथी हो पालैया मखेले, दशरथ के तारो ला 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 या अंगनमा मखेले। ए सोना सन बेटा भेल मालिक, कहू ए सीता महारानी मालकाइन हे, दियो ना काड़ो देबै चलते नहि कोनो बात। कार काड़ा काड़ा। लेना छै, जा ने हो मालिक, जा ने जे जा। देबै देबै। अखनी अपना हमरा टोल में हाँ हमरे टा जे छै एकटा कनकिरबा और नहि अखनी दोसर हे। बड़ी समस्या हमरा भेल रहे। पता लगले वही। हमर बाप तऽ छोड़ पतर करे पर ए मालिक। भए गेलै जे कोनो भाँज घर नहि। अहाँके ससुरारि मे कहू अहाँके केचू ससुरार साग, केचू साग खिया के हमर बाप या जखन ससुर आबै छलै हाँ। दम तोड़ि देलकै। नहि, अहाँके ससुरारि मे गेल रहू, हमरा सबके बहुते सामान देल अहाँके सब। ओकरे बदल। ए लक्ष्मीनिया छियै मालिक, लक्ष्मीनिया। ओकरा बड़ मन खुशी भेल। लक्ष्मीपुर भेलै। एहने अहाँके परिवार छी, लक्ष्मीनिया छियै बुझियौ, बुझियै ने। लिअ एकटा सुना दियौ। आया बाबो या नाना मामा खेला, सखी हो पाला नाना खेला। कोरा के लियौ ने एकरा। आ गेलै हैया। आब ओकरा हम गाबै के बजेबै कि नाचबै? अहाँ लियौ ने एकटा कोरा के बच्चा के। आब कते नीक बच्चा छै। चलि जा। हाँ, हाँ। ओहि जनम के नाना है तऽ दैया बौआ रे, नाना है ओहि जनम के। बौआ के बौआ आया बाबा या नाना मामा खेला, सखी हा पाला नाना खेला, दशरथ के तारो ला ला नाना। मालिक दियौ ने किछो करा। ए बूढ़ा रे। गला लग गेल। पहिला पहिला नाचै छलियै हो। हाँ। अखनी नहि सब आब ने 15 16 नाचै देबह तारी तारी। मलकान फूली थारी ऊ बक्सा में रखने छियै साड़ी। ससुराल में देला एकरा ससुराल में दोनो सब दिन आबै छै। पहिलुकवा पहिलुकवा संतान छियै, ताहि दुआरे एलै हँ। हां, दोसरो हेतै तऽ हमरो के 4 गोड़ा छै एबै। ए पथल पर दूब जनमलै, के भीतरी बड़ जरल दूब पर ढेला जनमलै, सुख कलेजा से। हे हा कैसे हे बजला की ढोल कथी कहै छै? पत्थर में कहीं ढेला जनमलै, उ ठीक। जरल दूब पर ढेला जनमलै उ भेल। हां दियौ। है उ की कर लिअ ने। हमरो के गुदरिया छी। नहीं, बढ़िया साड़ी छै। नहीं, हमरो एके दिना गुदरिया पिन्हलकै, अथी चौरचन पाबनि केलकै, ओहिना राखल। चलो देखी। भोटियो में काम देतै ई। लिअ और दै छै, बोलू इहो लिअ। ले बोरा में कस दियौ। ए नहीं छै खूबे वाला। एही में धए दियौ ने सोझे। कहा अखन धोल धफारल नहि छै। और दियौ ने। यहाँ मालिक, अहाँ ससुराल में अहाँके सरोजनी देला, देखियौ तऽ ई जुत्ती देला या। ओहो दए देलक। अरे तरीका ककरो नहिरा में देना छलै। ए सबके खुशी वही भेल। पर खुश भए के ए देला। दुनू घर एकदम खुशी छै। फुलही रोटा थारी रहल ने एको से। फुलही थारी तऽ गड़बड़ा गेलै, दए देलियै बहिन के बियाह के लिए, ओहिमे दए देलियै। यौ मालिक, 100 टको देना छलै। हां दए दियौ, ओहिमे राखि लियौ। ओहिमे केना के देबै? जेबी में राखबै? 100 टको देना छै। टका हम दै छी। हमर वाला फाँट उ यहाँ अपन राखि लिअ। एही में रह दियौ। और लग दियौ। एही में रह दियौ। हां, एक बोरा में। आया बाहो आया मामा चला आ पाला में झूले आ सारा के झूला ला वही में ना मामा के मलकान। तो तऽ अहाँके नैहरा में माय अहाँके देलक एते सामान, अहाँ की दै छियै? एकटा फुलही थारियो लौ ने, अथी उ चांदी वाला औंठी छी, दए दियौ ने। हां बोला। नाम करबै, बेटा के नाम है, जुग जुग जियत। की बात बुझै छियै अहाँ? दए दियौ ने, फेर बना देबै। फेर बना 500 हजार टका के कोन एहन बात छै मालिक? बेटा से बढ़ि के वएह छै। यहाँ सब आशीर्वाद दियौ एकरा, आशीर्वाद नहि, लाख बरिस जियत, लेकिन ई घड़ी जे छै ने दान पुण्य कए ले लिअ, हे ले लिअ, हम कमा के ले लेब। फेर आया बाबा लिअ ने पहिले। ना तो ताकै छी। आया बाबा और कुछ रहल कहियो ने, और कुछो लेबा? आब नहीं आना बाहर में कोनो चीज। नहीं छै किछो बाहर में। बात करेला मोबाइल तोबाइल एकटा भेज दे। हां, जा कुछ मोबाइल ले, नंबर देने रहबै तऽ बातो हेतै। और आ गहना नहीं देना मलकान, बाप रे लक्ष्मीनिया छी अहाँ, कहू तऽ एते झर झर। पानि पर देतै, कथी के कमी छै? कथी के कमी छै? मुल्क सामान देतै, मुल्क सामान तब। हाँ, केहन नीक छै, चांदिये के छी मालिक की। हे बाबा, से बात नहीं कह, जे कहला सब दए देलियै। की करते, पुरना भाट पमरिया छी। कतबो दै छी तऽ कमे रहैया, कमे रहै। दियौ ने मालकाइन, बाप रे ई अंगुरी ला के चलबै वाला। हां, नहीं छै, नहीं छै, छोड़ दियौ। आब एहिमे संतोष करू ने, एते क्या हमरा सबके भीतर सफा यऽ। हां हां, सही बात। कतौ रहत अहाँके बेटा, कुछ नहीं है। हाँ, आशीर्वाद एकदम आशीर्वाद यऽ हमरो तरफ से, से बात बुझ लियौ। जुग जुग जिया। आधा खाना नहीं खेबा। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम दसवान। नमस्कार, हम रामचंद्र। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर जरूर करबै, अहाँ लाइक कर देब आ शेयर सहित करब आ कमेंट लिखे ले नहीं बिसरब। बिसरब नहीं जी। नमस्कार। 2 3 4 के। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।